एतबा टा बच्चा छै ओकरा, दूगो लड़का छै, छोट लड़का छै, ओहिके बाद लड़की छै, सबसे बड़ लड़का छै, कोई ज्यादा लड़का नहीं, 8 साल के लड़का छै। बड़ यूनिवर्सिटी में नौकरी करै छलखिन। ओकरा ओकरा देखभाल करे वाला के रहतै सर? कनिको सोचलकै ओ आदमी क्या हुए भाई बच्चा क्यों? अगर अगर कोई बातचीत अगर भय, अगर कोई विवाद ओकरा से हम कहने रहतिए, तब हमरा पास के प्लान मुताबिक मारी तो कोई दिक्कत नहीं, लेकिन हमरा कोई विवाद नहीं है सर। ओहि के प्लान बना के ओहि बच्चा के खून कर। हमरा सब एखन हनुमान नगर में छी और एहिठाम परसू रातिमे एकटा अप्रिय घटना भेलै। एकटा व्यक्तिके जे ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे कार्यरत छलथि लाल बाबू यादव, तिनका गोली मारिकऽ हत्या कऽ देल गेलनि। हालाँकि जे अखबार छै, अखबारके हिसाबसँ किछु जमीनी विवाद छलै, लेकिन जहन एहिठाम हमरा सब अयलहुँ हेँ तऽ जे परिजन छथि एहिठाम, लाल बाबूके पिताजी छथिन एहिठाम, छोट भैयारी छथिन, चारि भाय छलाह हे ओ, जाहिमे तेसर नम्बरपर छलाह, ई सबसँ छोट छथिन आओर दूटा भाय, ई तीन भाय जे छै से दिल्लीमे रहै छलथि हेँ आओर एहि घटनाके बाद एहिठाम अयलाह हेँ। तऽ की विवाद छलै, की विषय छलै, से हमरा सब जनबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? राम बाबू। तऽ राम बाबू, की छलै ई घटना परसू रातिमे? चूँकि एहिठामसँ बहुत रास फोन हमरा सबके गेल छल जे एहन तरहक घटना भऽ गेल छलै से अहाँ सब अबियौ। कै कै मतलब लगातार अहाँ ओहिठामसँ फोन जा रहल छल, तऽ अचानक ई घटना भेलै। जेनाकि अहाँ कहलहुँ जे अहाँ सब सबगोटा सब परिवार तीनू भाय दिल्लीमे रहै छी, तऽ की बात छलैए? बात हमरा तऽ क्लियर नहि यऽ। हमरा सबके तऽ 9:30 10 बजे लगभग रातिमे फोन आयल कि एना भैया जे भैयाके गोली मारि देलकै, तऽ भैया हमसब घबरा गेलहुँ। फिर जब ये रातिमे अचानक गाड़ी लए पकड़ि कऽ अपना हम चारू तीनों भाई यहाँ आ गेली फैमिलीके साथ। अब घटना कुछ जमीनी विवाद भी छै ज्यादातर। तऽ भाइ नया जे नक्शा जे सर्वेवला काम जे शुरू भेलै हँ, तऽ ओहिमे मतलब जे हमरा बाबा आओरके नामसँ मतलब रसीद छै, ओ गाँवमे कुछ चर्चा भेलै, भैया हमर केलखिन, तऽ ओ आदमीके पता इहो बातके चललै, तऽ वएह ज्यादातर जमीनिएवला छै। बाकी षड्यंत्र। जेठ जेठ भाय छथिन, तिनकासँ हम बात करै छी। की शुभ नाम की भेलै अपने? पवन यादव। अच्छा पवन जी, की कहि रहल छलियै कि जमीनी विवादके विषयमे अपने कहि रहल छलियै? हँ, एहिके बारेमे जे हुनका जानकारी चललै, उसके रसीद ओकरा के छानबीन ई करैए, ई सब बात तऽ छलै। दूसरा नम्बर जे छै, ई सब जे पूरा परिवार कनि लम्बा परिवार छै, तऽ ई 5-7 आदमी मिल कऽ एगो षड्यंत्र रचि कऽ, चायके दुकान रहै ओहिपर, मानि कऽ चलियौ कि हमर भाय साहब मानि कऽ चलियौ कि बैसल रहै, गेलखिन, ओ भोज खा कऽ अयलै आओर चायके दुकानपर बैठल रहै, कहलकै एक कप चाय पी कऽ तब चलब। ओहिके बादमे जे छै ने कि ईसब पहुँचलै, पहुँचलाके बादमे हुनकासँ भैया राम राम केलखिन आओर ओहिके बादमे जे 2 कदम पीछा हटि कऽ आओर ओ हुनका गोली मारि देलखिन। जब एक गोली लगलै तऽ ओ भागैके कोशिश निकलि गेलै ओ। ओहिके बादमे एगो सुमन नामके लड़का छै, उएह दारू माफिया, ओ एकरा पकड़ि लेलकै। ओहिके बादमे ओकर एगो छोट भाय आओर छै, ओकर नाम कथी छै, धीरू, ओ 2 आदमी मिल कऽ पकड़ि लेलकै ओकरा। ओहिके बादमे ओकरा परिवारके जतेक भी षड्यंत्र छलै सब जे हइ ने ओकरा दबोचि लेलकै। दबोचलाके बादमे बिल्कुल नजदीकसँ सब गोली मारलकै जे आर पार भऽ गेल छै, आओर एकटा गोली जे एहि जगह मारने छै ओ मानि कऽ चलियौ कि ओ अन्दरे रहि गेल ओ। कै कै राउंड गोली लागल रहै? 6 राउंड सर, 8 राउंड। अच्छा, दूटा मिस मिस फायर भऽ गेलै, दूटा दूटा मिस फायर। जी। अहाँ सबके रातिमे जेना कहलथि हे राम बाबू जे अहाँ सबके रातिमे पता रातिमे फोन गेल कि भाइ साहब, भाइ साहबके गोली लागि गेल। ओहिके बादमे बादमे डी एम सी एच जाइत जाइत हुनकर डेथ भऽ गेल। ओ अपन बयान दऽ गेल छै। अच्छा, ओ बयान दऽ देने छथिन? दऽ गेल छै। जे लड़का गोली मारलकै ओकरा बारेमे बयान दऽ कऽ ओ बेहोश भऽ गेलै। एक षड्यंत्रके तरह मारल गेलै ओकरा, कारण कि मतलब कि हमरा घर परिवारके मुख्य आदमी वएह छलखिन। मुख्य हमरा सबके गाँव से कोइ माने मतलब नहि। सब दिन शहर रहलहुँ, अपना शहरेमे तीनू भाय रहलहुँ। अपना घरके जिम्मेवारी पप्पा या वएह सझिला भैया हमर करै छलखिन, आओर कोइ नहि। ओकरा पता छलै कि अगर भैया अगर ओकरा खतम कऽ देबै तऽ किछु नहि, पूरा घर बिखरि जेतै, पूरा घर बिखरि जेतै, जमीन उमीन सब वहीं के वहीं रहि जेतै, कोइ किछु नहि। तऽ वएह षड्यंत्रके तरह रचि कऽ ई घटना भेलै। पिताजी छथिन, तऽ ई गोली जे चललै ताहिके कते कालके बाद, हालाँकि चौक तऽ नजदीकेमे छै, कते कालके बाद अहाँके पता लागल? हमरा देखियौ, हमहूँ भोजे खा कऽ आयल रही वही अहूँ अबै हसनापुरमे, तऽ हम ओकरासँ पहिने एलियै। तऽ हमरा भेट गेल वही चौकपर। तऽ हम कहलियै, हौ भोज खाय एलऽ हँ? तऽ हँ, भोज खाय लए। तऽ कहलियै, हौ पैसा हम ओकरा बच्चाके दऽ देलियै 105 रुपैआ, बुझलियै, से पैसा नहि दिअ। तऽ ठीक है, नहि दिअ। दोकान वाला के पैसा दऽ देलियै? नहि, मूड़न। अच्छा, मूड़न के, अच्छा। हँ, हँ। चुमान, चुमान, चुमान। हँ, चुमान, बुझलियै। तऽ कहलकै, ठीक है, हम नहि देबै। तऽ हम चलि एलियै आ ओ खा गेलै। हम चौकीपर पड़ि रहलियै। तालेमे सुनलियै से गोली मारि देलकै। खा कऽ अयलै आ जहन बैठलै आ ओ सब प्रणाम केलकै, जे गोली मारलकै से प्रणाम केलकै, हाथमे हाथ मिलेलकै आ पाछू हटि गेलै आ तब एहिमे से घीच कऽ दागि देलकै। अहाँ कहलहुँ जे जमीनी विवाद जे छै से निपटारा भऽ गेल छलै, देवाल तेवाल पड़ि गेल छलैए, सब किछु भऽ गेल रहै, तऽ तखन फेर है, एगो नया है, दखल केने 40 बरस। अबै छी, अबै छी। 40 बरस दखल केने है सरकार। अच्छा, 40 सालसँ दखल। हँ हँ, बुझलियै। ओहे रसीद हमरा आरके मिललै। हमरा आरके ओ रसीद, हमरा बाबूके नामसँ ओ जमीन है, बुझलियै। की की कहै छलियै अपने? उएह बात कि जेना ओ जमीनके जे छानबीन ओ केलकै ने, तऽ ओकरा मन भेलै ई जमीन तब हमरा से लऽ लेत, एकरा खतम कऽ दियौ, बाकी भाय परदेसी है, ई कब्जा नहि कऽ कोनो जानकारी रहबे नहि करतै। जी। ई जानि सकै छी जे जमीनी जे एखन जमीनके सर्वे भेलैए या सर्वे शुरू भेलैए खास कऽ, ताहिके बाद विवाद बढ़बे टा करतै आओर जे आशंका छै एहिठाम एहन एहन तरहक जे घटना छै ओहि ओहि जी विषयमे हुनका से हमसब कोइ बातचीत नहि केलियै रहए, लेकिन नहि बुझलियै, दो चारि जगह गेलियै, ओहिके पता केलियै, ओकरा भाँज लागि गेलै, बुझलियै। तऽ ई देख देख सकै छी जे कतेक बड़का मसला छै जे एखन जमीन, चाहे ओ खतियौनी जमीन होइ या जे अहाँ कतहुसँ कवाला केने छी से वला जमीन होइ, चाहे बेलगानवला जे घराड़ी होइ से, या फेर आम होइ, खास होइ, जे अपना सबके ओहिठाम जे जमीन छै, तऽ ताहिमे बहुत गोटा एहन छै जे या एहन छथि जे जमीन किनको आओर छै, कब्जामे किनको आओर छनि, लेकिन ई एकटा एहन समय छै जाहि समयमे जिनकर जे जमीन छै ओ हुनका अलॉट कऽ देल जेतनि, हुनका ओ जमीनके मालिकाना हक हुनका भेट जेतनि। तऽ हिनका लोकनिक जे जे बात छै, बातचीत छै, ताहिसँ हमरा इएह जानकारी भेटल जे ई सब ओहि जमीनके विषयमे जिक्रो नहि केलखिन या कोनो बातचीत नहि भेलै, लेकिन हँ, ओहि जमीनके कागज हिनका सबके पता लगलनि जे ई हमरा सभक जमीन छी, तऽ ई खोजबीन करऽ लगलथि, तऽ ताहिसँ जे छै से एकटा निर्दोषके जान ओहिसँ गेलैए। तऽ ई घटना जे भऽ रहल छै जमीनवला, ई घटनामे वृद्धि हेबे करतै, कारण एहि दुआरे जे जानकारीके अभाव छै। सरकार जँ ई काज करऽ जा रहल छै तऽ सरकारके पहिले जेना आम सभा कऽ रहल छै, ताहिसँ पहिले एकटा प्रचार प्रसारके माध्यमसँ एहि चीजके क्लियर करबाक चाही, जे लोकके जन जन तक एहि चीजके संवाद प्रेषित करबाक चाही। ताहिके बाद जँ एहन तरहक सर्वे हेतै तऽ बहुत ओहिके जान मालके नुकसान ओहिके कम हेतै। खास कऽ बिहार सन राज्य जाहिठाम अशिक्षा एतेक बेसी छै आओर ताहिठाम जमीनके लेल अपना जिलामे मधुबनीके अगर बात करी तऽ सबसँ बेसी जे हत्या भऽ रहल छै से जमीने विवादमे भऽ रहल छै। तऽ एहि तमाम तरहक चीजके रोकबाक लेल सरकारके बहुत जागरूक बनऽ पड़तै। आओर कते कते गोटाके अहाँ सब नामजद केलियै एहि घटनामे? अभी नाम नहि पूरा आदमीके जद भेलै सर, कल काल्हि बतायब हम ओहि सबके लिए। अच्छा, ठीक छै। तऽ परिवार जे जी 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 जानि जानि सकै छी जे परिवार, जाहि परिवारके मुखिया अगर चलि जाइ छै तऽ ताहि परिवारके की स्थिति हेतै। मानसिक स्थिति हिनका लोकनिक बहुत नीक नहि छनि, तऽ तैँ परिस्थिति, ताहि परिस्थितिमे परिवारके बहुत बेसी खरोचनाइ कुदेरनाइ नीक बात नहि। तऽ प्रशासनसँ सेहो आग्रह छै जे एहन तरहक जे वहशी दरिन्दा सब छै जे ककरो हालचाल पूछि कऽ गोली मारि दै छै, तऽ बुझि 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 सकै छियै। एतबा बच्चा छै, ओकरा दूगो लड़का छै, छोट लड़का छै, ओहिके बाद लड़की छै, सबसे बड़ लड़का छै, कोइ ज्यादा लड़का नहि, 8 साल के लड़का छै। बड़ यूनिवर्सिटी में नौकरी करै छलखिन। ओकरा ओकरा देखभाल करे वाला के रहतै सर? कनिको सोचलकै ओ आदमी क्या हुए भाई बच्चा क्यों? अगर अगर कोई बातचीत अगर भय, अगर कोई विवाद ओकरा से हम कहने रहतियै, तब हमरा पास के प्लान मुताबिक मारी तऽ कोई दिक्कत नहीं, लेकिन हमरा कोई विवाद नहीं है सर। ओहि के प्लान बना के ओहि बच्चा के खून कर देख सकै छियै जे ई ई ई एगो दमनगिरी के पहचान, एक परिवार का लंबा परिवार का फायदा कि एक छोट परिवार को मार दो। हाँ, कहि रहल छथि जे उम्हर 10 दियादे छथि, हमरा सब 2 दियाद मात्र छी आओर ई दबंगई छै। आओर देख सकै छियै जेठ भाइके जे नोर छै आओर परिवार अस्त व्यस्त भऽ गेल छै। आओर एहि दुखक घड़ीमे हमहूँ सब प्रशासनसँ, खास कऽ जे मधुबनीके पुलिस अधीक्षक छथि सुशील कुमार, हुनकासँ विशेष हमरा सब आग्रह करबनि जे एहन तरहक जे अपराधी जे कहि रहल छथि दारू माफिया सब छै, तऽ तकरा सबके सख्तसँ सख्त सजा भेटै, जे ककरो हँसैत खेलाइत परिवारके जे छै से एहि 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 तरहें एहि तरहें जे छै से नहि अपना आपसँ उजरऽ पड़ै। तऽ बहुत दुखद घटना छै। आओर बिहार सरकारसँ सेहो जे ई जमीन सर्वेके पहिले नीकसँ लोकके बतायल जाय जे एहिमे की भऽ सकै छै, नहि भऽ सकै छै, कारण ई विवाद बढ़तै। हमरा सब कए दिनसँ एहि विषयपर बातचीत कऽ रहल छी ऑफ the record जे ई विवाद बढ़ि सकै छै। तऽ हमहूँ प्रशासनसँ पुनः एक बेर आग्रह करबै जे एहि काण्डके जतेक जल्दी भऽ सकै से निपटारा कयल जाय। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।